जान मालै छै गे उ बिहल की चब गे, हो जान मालै छै गे उ बिहल की चब गे। आ पोखल में दुइब माइल जाना की छौली कोमल की छब गे, आ पोखल में दुइब माइल जाना की छौली कोमल की छब गे। आइ काल्हि के मौगी सब तेहन भऽ गेलै कि छेक के कमाइ पर एते ने छाउल मालू कऽ ले है, एते ने मेकअप तेकअप कऽ ले है कि जतेक छौड़ा कोमल काल है कि मुँहे देखते मातल मुँहे भले गिर जाए, मुँहे भले गिर जाए की कहते। आ छौली सब एते ने भाव दे लगे तब छौली आल के पाछे की कऽ ले जेतै। आ हमल बाबू हमरा दोकान चाय के खोलि देलक, कुलकुला सब टाँगि देलक बेचे। आ कहलकै बौआ और चीज के पाछे जाइए लेकिन तीन चीज से बच के लैहे। तो पूछलिए कौन कौन चीज बाबू, कहलकै बच कलेन और छोकरी, एहि तीनू के पाछे जेबै तो बौआ बर्बाद भऽ जेबै। तो ताहि दुआरे हम बाबू के बात पर छियै कि बाबू सहीमे ई बात कहलकै, ई तीनों चीज तऽ खतरनाके होइ छै। बच बच के आगे आगे चलब तो बच पीछ के चलि जायत, तलेन पतली पर जायत तऽ तलेन काटि के चलि जायत, आ छौली तऽ बुझिते छियै बर्बाद कैये दै है। छह बात हुई। ये बौआ चुनलाल के छियै? बन गेल चाय ताय? ओ भौजी अहाँ? हाँ ये कहले 2 कप चाय दू न लिअ न गिलास। अच्छा गिलास में लऽ जेबै? हाँ। ओ 2 कप चाय दिअ। हाल सब बढ़िया छी? हाँ हाँ बड नीक छी। अहाँ नीक छी? हाँ ये हम किया ने नीक लागल। गिलास में छानि ने दियौ, कथी ला दोहरी हरा लगे। आ बल चला के हम बल बुलबक। हाँ नहीं ना बड होशियार छी तब नाप के देब। अमल बाबू कहने ककरो बेची चाय ने दिया तै दुआरे नाप के देब। ने कोनो कंजूस मुख चूसै के एनी ओनी किनको ने होई देही। कथी ला होई देबै ये? कथी बलबलाइ छी अहाँ? कहै छियै की कहली कोई एगो ड्रीम लाइट बिस्कुट लीते, एगो पार्ले जी बिस्कुट हमर बौआ कोने है। अरे लिया ना तो जब तक भोर के चाय नहीं दियो ओकरा तब तक कनिते रहै है चाय बिस्कुट। मम्मी के चाय बिस्कुट खायब आ कनी घर के काम काज बुझते छी, हमर उम्र लागि गेली तऽ नहीं बना पैली आइ। चोली बहिनी ए ए दिया। हां आलिया और कथी कहलियै? ड्रीम लाइट बिस्कुट आ एगो पार्ले जी बिस्कुट द दियो। एगो ड्रीम लाइट बिस्कुट एगो पार्ले जी बिस्कुट। हां आलिया लाओ। ठीक छै बुआ जाइ छी। ए सुन ना हे आय हे सुनु कथी आय ये बिन पाइए देने यहाँ भागल जाइ छी बुझ। आय हम कोनो गाम छोड़ के भागल जाइ छी जे अहाँ तऽ कथी चियली गो लऽ जाइ छी। अखन पैसा लऽ के आबे ला बिसरि गेलियै ग, बाद में दऽ जाय पैसा। आय ये क्या रुपया के लेलियै छै ओ पता है? 5 5 10 रुपया 3 रुपया 13 रुपया 5 रुपया 18 रुपया। तो बहिनी चाय के 5 रुपया तऽ चाय के 5 रुपया ये चाय के 10 रुपया 2 कप के। ओ हाँ बल चलाक ये तऽ कथी या 8 रुपया बेचे छे कप 8 रुपया। 5 रुपया वाला जमाना गेलै। अच्छा ठीक ठीक। 8 दूना 16 आ 16 आ 3 आ 16 3 19 आ 19 आ 5 24 रुपया। अच्छा 24 जल्दी चाना खे बाद में दऽ देब। हमर बौआ कोन अखनी बाद में है, बाद में दऽ देब किया लो भाई भोलका पाल एखन बहिनियो ने भेलै एखन। ये बौआ कोन छलै जल्दी जल्दी आबे के चक्कर ने पैसा घरे पर बिसरि गेलै ग। दऽ देब हम बुझा देब दऽ देब जाइ छी हम जाइ छी। ये चापिया ने तू लेबै। हां ओ आइ काल्हि के मौगी सब केहन भऽ गेलै। ओ के छलो चौलापति वाली नहीं? हाँ हाँ उहे मौगी एलै जे 2 कप चाइयो लऽ लेलक आ एगो पार्ले जी बिस्कुटो लऽ लेलक बुझलक आ दिल्ली मोल लाइट लऽ लेलक आ कहलकै कि बाद में लऽ लेब। बुझलक तऽ बहिनी पहल ओना पाइ बुझि बुझि गेलो। अब हम तऽ ओहि पाइ के हाथ कहूँ धुइ लिअ बुलि कहूँ जाय तोरा एते बुलबक हम बुझै छह कमला। ए कते दोकानदार सबके बैके बहुत खा खा के नहि के अथी केने छी है है की मजाक बुझाइ छी तऽ झूठे के हम ओ दो चल के पचा लेते लेकिन हमर नहीं पचा सकैया बुझलक नहि। हम तऽ हे हाँ मक्खी गाल छै घी काटि लै छियै उ तऽ मौगिए या उपाय हमर नहि जे अथी करै छै से तऽ सहिए। हो बिजनेस ओनाहिते नहि केलियै। हमर बाबू हमरा पीठी ठोकि देने बौआ बिजनेस कऽ लै छै तऽ ककरो छै दलिहे नहि, एकदम पाइ तेना तनली है तेना तन ताजा ताजी उधारी वाला धंधा हम कऽ ले जायब। बाबू तोहर पितल के तऽ फेर लागि गेलौ ने उधारी अरे उ तऽ कहलकै आ पैसा नहि बिछलि गेलू बौआ ताहि दुआरे हम कहलियै ठीक है दऽ देतै तऽ कोइ बात ताहिके चलते हम और कुछ लेबा। एगो दऽ दीते कुरकुरे सब। कुलकुला? कौन कुलकुला लेबा? कहाँ एटीएम लेबा कि भुजिया वाला लेबा? एटीएम में पाइयो फंसते। आय एटीएम में पाइयो फंसै छै। ले तऽ एटीएम में ले ले लेबा पाइ। 8 रुपया 8 आ 5 13 रुपया लेबा। दोस्त पाइ नहीं छो। फेर देखा के ओ भैया बेची बेची वाल का बात बेची नहीं लली है तू। हमरा ओहन छन बात नहीं करे कहे कन तू लेबा कि देबा कि ना हो पाइ कतो आ पीठ पेट चीर के ल लेबी त लले त पेट चीर के। ए हां की बुझे छ गो? हां जा कुते में दोछले के दूछे छला अखै आ अपने उधारी ल के जाय छ। हां जे एक लेके उधारी खाय छै त ओकरा कनी देर के लेके दुसतै कि नहीं दुसतै से कह। त तू तो उधारी ले अपन अपन अथिए ने करे छ। हां ठीक छै लले दोस्त जाय छी। हाय हाय पाइ लेबा पहिले नहीं हे तुम कबे बेइज्जती करे छली मार करमे तू की? अरे मार करबै त करबै लेकिन हमरा पाइ दऽ दे। त ई काम की करे छी तू? तोली बहिनी हम खियाबै जानै छियै त पाइयो उछलाबै जानै छियै त छे तोला पता हमरो होइ छै क्या लगल से बुझले। कथी लगल? त तू मार कर भाग हमरा साथे। तू मार कर भाग पाइ दे तू मार करबी? हां हो तू हमर पाइ किया नै देबा? फिर के क्षमा भाई हो। दुकान चलबै के रहै छौ ठीक ढंग से चला लेकिन दुकान नहीं रहतो। चीनी चाय पत्ती में पाइ लागे कि नहीं? दूध हम जे लै छी दूध वाला छै त दूध वाला के पाइ हम नहीं दै छियै। हम कहाँ कथी नहीं दै छी सब एक दिन नहीं दै छी त हमरा 10 को बात कह के चल जाय। आ तू तब एहन धंधा कऽ लै छह उधारी वाला उधारी खका लै छह बैठ जाइ छह। हम बेसिए कऽ के दऽ देबौ। पूंजी लागल है कि नहीं? कथी बेची कऽ के दऽ देबा? हम तोरा से बेची कथी के लेबा हो? तू बेइज्जती करबी से बचै ला देबो ने त ऐसा अथी में बेसी कि नहीं देबो? तू भाई तना करै छी से बेइज्जती कऽ देबी। लेबा रोड पे कुलकुला लेबा चाय भऽ गेला भऽ गेला रोटी ने फेक खेबै धिया पुता सब से चेक करा। धिया पुता है त हम की करिया? तू जन्मेल ह तू जाना ना जन्माबै जन्माबै बल में तोरा अथी छला कुब्बा छला आ खरीद के खेबाक पैसा के छे ने कुब्बा। हा लाने लाने बात कर ले चल एकरा 8 रुपया चाय के दऽ दै हा। ल लिह अलुआ ल लिह तू पाइ ल ले ल लिह। तोली बहिनी ई अलुआ कह के चलि गेलै हमला त लो बाय तू ने पाइ देबही। जाहि दिन अहाँ घेला गेलियै देखे छाम नहि देखे जाइत आ पकड़ि लेलियौ ताहि दिन तक घुट्ठी छोड़ा देबू छला ईंटा लऽ के ने कपार फोड़ि देलियौ तकर बाद कहिया हमला की बुझै छी? हमले नाम छै चूनालाल। चला जकला खीबै छियै तऽ पैसो उछलि लै छै बढ़िआँ जकाँ। सकाल भनसा भात बना लै छी अगर मर्दबा जे अयतै तऽ कहतै मौगी के भनसो भात नहि बनलै ओहे लए 4 ढेकिया हमरा पर बाजत 10 गो बात सुना देत बिना बात के। लेकिन एक बात है हमरा काम करे में बड असकत्ती लगैत रहे मन तऽ करैत रहे कोई बना बना के दिया हमरा आगू में आ हम बैठ बैठ के खाइत रहू तना में बड नीक लगतै। लेकिन शौक जरले रहि गेल कोई नहीं है घर में करे वाला अकेले घर करे छी बाहर करे छी भीतर करे छी सब तरह अकेले करे छी कतऽ कतऽ करू कतबो असकत्ती करब तैयो हमरे करऽ पड़त। काहे दिन दोसर से मांगि मांगि के खायब हम काहे दिन तैयो मांगि मांगि के दोसर अंगना से खाइत बड नीक लगैत रहे एकरा से ओकरा से ई रे ऊ रे नीक नीक अपना नहीं बनबैत नीक लगै है। भरुआ बना लेबै कहलियै करैला के भरुआ बना लेबै। भौजी ये चोलापति वाली भौजी चूना लाल बउआ आव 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 अतऽ छी। हां की बात? ये काली हम घर पर से पाइ लऽ के आबै छी दऽ देब आ पाइयो नहि लऽ के एलियै। दिअ ने हमरा काम काज में लागि गेलियै भनसा भात करऽ के छै ने ताहि दुआरे लागि गेलियै। अच्छा कोई बात नहीं हमरा दऽ दिअ हम तऽ चलि एलहुँ आब हमरा दैये दिअ हम जायब दुकान बंद कऽ के एलहुँ। पैसा नहीं के हम बाद में दऽ देब किया पैसा नहीं छै। तोली बहिनी हमरा अपने बाबू कान पकड़ के ऐंठि देलक आ कहलकै कि तू ककला उधारी दऽ देली जो पैसा उछलने। अहाँके बाबू कान पकड़ के ऐंठि देलक? हाँ हमरा पाइ दऽ दिअ। लेकिन बौआ की कहै छी हमरा पास पैसा नहीं होत नहि तऽ हम दऽ देब अहाँके पैसा। है हम फेर छै तब नहि जानी बोले बोले एक तऽ अहाँ उधारी लऽ के चलि एलहुँ आँय बहिनियो नहि भेल छला तब अहाँके हम दऽ देलहुँ आ तकर बाद पैसा मांगे ला एलहुँ अंगना टपि के तैयो कहै छै बाद में लऽ जा। एगो बात कान खोल के सुन लू हमरा लग जे ऊंचा बजे है ना तऽ मन करे ओकर मुंह नोच के बाहर फेंक दू। तोली बहिनी एक तऽ मौगी हमरा से उधारी लऽ लेलक आ एक हमले कहै कना मुंह पकड़ के नोच ली। प्यार से कहै छी चलि जाउ हम बाद में आके पैसा दऽ देब आ अगर नहीं मानली प्यार से तऽ हमरा फसाब लू अबै साड़ी ताड़ी फाड़ि के अखन हम फंसा देब अहाँके। तोली बहिनी ये हमरा एहन काम नहि करू हमरा न नहीं एहन काम नहि करू। नहीं मानबै तऽ की करब की करब? नहीं मानबै तऽ इएह ने करब। आँय अरे बजै अबै कहै छी प्यार से बुआ दऽ देब दऽ देब तऽ बुझबे नहि करै है गर्दन पर चढ़ि गेल है मर्दा माथा पर बैठ रहल है उनतले हम पैसा उधारी लऽ के सामान लऽ के चलि एलहुँ आ पैसा मांगे एलहुँ तऽ अहाँ फँसा देबै हमरा नहि सुनलियै नहि जेबै फाड़ू हम की फाड़ू नहि जेबै बहिनी हम तऽ जा रहल छी लेकिन हे देख लेब अहाँ खाली अहाँ पाइ नहि दियौ ने तकर बाद अहाँके बता देब भाग की बरल पाइ लेला जा ले जा लो भाई हम कुमार बाल छी तें बाबू एलै अहाँ सन कर गेलै अहाँ कोन खेत के मूली छियै कोन खेत के मूली निकलो ओतऽ से भाग की हम तोली बहिनी जाइए रहल छियौ मौगी जाइए रहल छियौ तू की बुझै छी आँय हम कुमार बाल छलियौ ताहि दुआरे हम तोरा अङ्गनो छै चलि गेलियौ नहि तऽ हम तऽ तोरा देखाइए दैतियौ देखाइए दैतियौ हे जुनालाल भैया तोले ओतऽ जाइ छलियै की भेलौ कहले कि चाय पी के एलक उधारी छै पैसे दहक पैसा दियौ हाँ लबा कोन पीने छलै चारू लेबै सपना तऽ आबै तोली बहिनी आय हो बिछल गेल हक चाय जे पी के एलक भोले भोले फिर हर आदमी बिसरै छै तू जते बुझै छी तते तू बेमानी करे लाइब गेल हमरा लग तोली बहिनी हम तोले हमरा चौधालियो लऽ लेलक हम तोले पाइ मांगै छियै तऽ हमरा की करे बेमानी कऽ लै छै आय तोरा सबके की भऽ गेल हन हमरा की भऽ गेल तोरा की भऽ गेलौ एक तऽ चौला पत्ती वाली हमरा तोरा सामने में उधाली लऽ के चलि एलै आ ओकरा लग गेलहुँ तऽ ओ कहि कन फँसा देबै आँय सएह बुझही ने आँय ओ छप छप बुलबक दोकान वाला जे उधारी दऽ के बौआइ ले घुलतै बुलबक नहि छै मारिओ खाइ छियै रोड पेरा सोच सोच ले ए बेची अति नहि बाजल कला चलल बला बड़ा बात बाजै छह घर पर आबि के अथी करैया लाठी लऽ के छलक कपाट फाड़ि देबक ओकरा से पहिले फाड़ि देबो घर में बंद कऽ के एते मारि मारबो से कोइ नहि बचेतौ ककरो घर पर आबि के तू अथी करबी तऽ नहि देबहक तू पाइ पाइ नहि देबौ नहि देबहक नहि देबहक तू पाइ पाइ नहि हम पी लियौ तऽ हम पाइ कतऽसँ देबौ तोरा तू नहि पीलहक के मतलब हमरा नहि जाइ जाइ तोली बहिनी बुझहक छब छब बलका गलती छलक हम ई कऽ देलहुँ एक तऽ अपन हित जानि के अगला उधारियो दऽ देलहुँ चाइयो पिया देलहुँ आँय आ तकर बाद देखहक अपने छाल के अपने आदमी अपने गर्दन काटि दै हे कन आँय बुझक तऽ ठीक है तू पचा ले पाइ भोग नहि हेतऽ पिलुआ फलतऽ तोरा फल तऽ तैं देखने छी कटघारा मे बैसै छी हमसब जते खा पी के उड़ा जी तते तू कमाइतो नहि अबी हमरा सब जे तू दंड नहि अबी कते पूँजी छै तोरा दोकान मे कते पूँजी है आँय आब तू पाइ वाला भऽ गेलहक आ तखन पाइ मंगलियै तऽ कहलक पाइ नहि यऽ हमरा बादमे लऽ लिहऽ आँय डोर हमरा घर पर आबि के धमकाय ठीक है हम जा रहल छी बाबू के भेजै छी तकर बाद तोरा सबके बता अलुआ हमर उखाड़ि लेतौ तोहर बाबू जो ने बजै जकरा बजबै के बेटी बदला साला हम कपाले फाड़ि देबो अखन ओ फाड़िए देबो हम फाड़िए देबो ओहिसँ पहिले जे फाड़ि देबो की बुझै छी तू तोरा होइ छै अखन के हम तोरा बहिन छाल ईटा देपल बजा ले ला चाहलक हन नहीं भाग तू तो छाला प्यालो थौआ कऽ दैते हैं कोई बात नहीं कोई बात नहीं छाल सब पचा ले जते पचबै के हो पचा ले भोग नहीं हेतौ छाल छलबाइच धऽ लेतौ जनैते हमरा दोकान के चाय पीली तनैते पेट दऽ के बुलबुल्ला पानिए जेतौ बुलबुल्ला पानिए जेतौ हम छलाप दऽ रहल छियौ आ मौगी धोछिया के की हेतै मौगी धोछिया के तऽ एकदम आल और कुछ भी भऽ जाए बिस्कुट हमर जनैते खेलक तऽ नहि जाए कुछ भी भऽ जाए बुझिए तऽ ये छचखला बल बाबू छब छब बुलबक दोकान वाला यौ आँय एक तऽ अहाँके हित जानि कऽ अहाँके मुँह कान देख के उधारी दऽ दैया आँय आ पानि मांगै लए जाइया तऽ कहै छियै फँसाइए देब एगो गोला दौलै है ईंटे लऽ के आँय ई कल ई उचित बात है यौ ई उचित बात है आँय जनैते उधारी खेलियै तनैते पैसो दऽ दियौ टाइम पर आँय तब बुझलहुँ अहाँके गाहेक बढ़िआँ छी आ ओना जे करबै फँसा देबै कखनो मारै लए दौड़बै तऽ ओनामे नीक बात है ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ छलकाल दोकान खोलने छी तऽ उधारी बेचनाइए बन्द कऽ दियौ उधारी बेचनाइए बन्द कऽ लियौ केकला छै जेबै अहाँ कपल फोली कऽ लै लए आ केकला अङ्गना अहाँ मांगै लए जायब ओनामे जायब तऽ अहूँके फँसा जायब ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।